सबके सब मरि गेलै बुझाइया। ए कतऽ गेलै? कथी भेलैया? हमर बेटी कतऽ गेलै? अहाँके बेटी के हम कथी भाड़ा लेने छी से कतू जाक हमर केन गेली? हमर बेटी के भाड़ा नहि लेने छै। अहीं हो भी कतू पठैने त ए खबरदार छोटी बहू, बेसी ने हमरा सब मुंह लगा। अहाँ के कहै छी हमरा और जोरे मुंह नहीं लगा, बुझलिए? अहीं हो भी कतू नुका देने पिछला बेर जका। कथी पछिलका बात? ए हे याद आयल, याद आयल। कथी? ई कुछो नहीं, ई तोरे प्लान हो। तो हमरा बेटी के किडनैप करबेले ह आ देखिया ठाकुराइन तो मिल के किडनैप करेने छे हमरा बेटी के, ए? सौतीन के उठा के आनि देने छे। हमरा और के नाम नहीं लिया सकै छी, बुझलिए? ए तो तू बेसी एकरा ने एक ई कैला एले हमरा घर पर रहला। कैला नहीं अबियै यहाँ, कैला गेल रही हमरा दीदी के घरे ओते दिन पूरा खानदान के लऽ कऽ गइला। माय, कथी कहे एहि एहि घर के पूरा खानदान उठ के गेल छलै आ जते दालि चाउर जे खैलकै ना उ वाला खाइ एलै एखन। स्वभाव तऽ ठीक है, यहाँ पूरे खानदान अबती हमरा भारी नहीं लगैया। करे तऽ 52 बीघा में उपजै है, जते खा जय जय बाटे ढोबा के मन हो ढोबू, लेकिन कारण है हमर बेटी कहाँ है? हमर ढिमकी के ताक कला है छोटी, कते भीख कंट्रोल करियो से तो बात तू छोड़। फेन से होती गिट नाइप करवा देन बालू, फेन से जाइब हमरा दीदी ओए हम मछली सब तैर तैर के खाइब। हे दीदी के धमकी देखले ठोठ पकड़ कर साइड कर देब। हे? धिया पुता छे। जेना अहाँ हमरा दीदी ओए मार छल तेहने सोचै छियै, कनिका मार के दियौ ने तब बता देब हम। अहाँके तहिये कहै छली माछ मांस नहि खाओ ओकरा घरे, देखलियै उलहन दिए आयल घरे। उलहन के तोरा ओहि ला पड़ल है, हमरा ढिमकी ला पड़ल है, ढिमकी नहीं भेटैया हमरा। छोड़ि दियौ ने, ढिमकी नहि एलै तऽ कथी भऽ गेल? कैला छोड़ि आइए दियै? माय, उ कतौ गेलै घूमे गेलै दुनू प्राणी ने, यहाँ के केना ओते टेंशन हम बुझबा? तऽ कहै छी हे भगवान नहीं आबी हमरा बियाह भऽ जेतै। ई दुनू प्राणी गेली अकेले नहीं गेल है से ओते खुश हो। हाँ, ओनिये होती ओकरा भुतला देती भागो पागल सन के होय। हां छोड़ दे का। यानी सुन, हमरा बेटी के जे कुछो हेतौ सुन न यानी तऽ तो ठकुराइन के बहिन छै तऽ हम हूँ मालकिन छियै 52 बीघा के, काटि कऽ वही 52 बीघा में दफना देबो, बाबुओ नहि पता लगेतौ। ए, ओते धमकी नहीं दोसर के देबी हमरा नहीं। फुल्लो देवी के बहिन छी की? निकाल निकाल। अहाँ निकलू ना। कथिया के हमरा ई सब समझै कथी कहे? आ हमरा सबके कथी समझै छी? आब घरो से निकाल देब कि हमरा अंगना में घर अहाँ आयल छी? जियनो ने बनऽ दैए, नहि घर में बैठऽ दैए, कहले निकल निकल। अहाँ कहै छी तऽ बड़ चिकरा, हम सब कहि देली हमर तऽ बेटी के खोज के ला, नहि तऽ केकरो नहि छोड़बो। ए खेलिए नि सुन। हाँ हाँ माय। एकरा सब पता लगबा के हौ जे हमर बेटी कतऽ है, लागि जतौ हमरा कहिए तब तोरा साँइ के बुराइ कर। हाँ हाँ सिखा दियौ कन फुसकी कहलू ना, जाउ ना साइड में। यानी या यहूँ के कैला शख रहत लागत। नहीं सुनै छी हम। तऽ सुनऽ पड़तौ। देखू बेसी जे हिरी- हाथ सम्हारि के रहू, अच्छा बुझलियै? ठीक है सुन, बेसी जे हिरी फिरी करबे ना तऽ जूता से जुतबाजी कऽ देब। अहाँ के दिन आयत मोहन, हमर नहि। बड डालि गऽ बजल। हमरा बुझाइए के ना अहाँ के सास के बाजा के बीमारी भऽ गेल हब। हे कनिया छोड़ दियौ ने, ओकरा बात में कैला पड़ै छी? उ तऽ ओहने हमरा से बजैत कैला रहै। अभी लगल आ? हम तऽ नहि छोड़ऽ वाला छी केकरो। ओकरा बात में जब पड़ब तऽ घुमाबते घुमाबते बताह कऽ देत, उ अपने सनकल बुढ़िया। अहाँ सब बता होब, हम नहि। हे भगवती रूप देखाबू है। तो दुनू गोरा ओहिठमन कैला बैठल गेली या ओकरा दुनू पूजा पर बैठल ने देह में से हट करा, तऽ हट हटले करा। तऽ छी। कनिका घुसै के जोना रस्सी तोरा बड़े मार मारबौ हम। साइड भ न जो जे पूजा पर बैठे है, सब साल हम छलियै पूजा करैत। एहि बाजी में कहलियै जे छोटी बहू के छोटी बहू करौ अपन दुनू दियादनी, खबरदार बिना लहसुन प्याज, लहसुन प्याज नहीं खाए के, ककरो लग जेना हमरा सब लग बैठ सकै छियै साँझ संगे सेट करने बतियाए के नहीं, संगे संगे राति ने एक ठमन रह के कुछो नहीं, सब चीज बंद। मैया भवानी के पूजा कर, पूजा पर बैठलियै, आब घर के देख रेख तोही कर, जमीन देख रेख करबे, आब पूजा पाठ के करतै ले। आइए माय, बूढ़ पुरान यहाँ छी तऽ यहाँ के पूजा करे के चाही ने। बाबू अखन तक घर नहीं हब तऽ यहाँ नहीं रहती घर वाला ल, हमरा सबके तऽ है तऽ हमसब रहबै। दीदी अहाँ नहीं बुझै छी माय कथी चाही से। माय ई चाही कि केनाहितो कऽ के दुनू प्राणी दूर भऽ जाय। हाँ। खबरदार देख, हम उ नहीं चाहै छियै पूजा पाठ के जिम्मेवारी, आइ मरि जेबा हम तऽ के सिखा देतो? ताहि दुआरे अखिनते से सीखैत रहबा, 10 दिन के तऽ बात है। आँय कोन कहै छै 1 साल तो कात कात रह। गीत गाबै छी शुभ शुभ के भगवती के पूजा है यारे कते नीन सुतला छी याई दुर्गा नीरा मैया हे हे दुर्गा कही ना नीरा मैया मंदिरा में पैसा गेला चोर यार लेबा के जलेलकै कही ना चोराबा सोना के रख राम हुआ राम सोना कही ना कैला यार हमरा के के देखै छी केना ठुनका बिछी कही ना त बज बज कथी करमुआ खुटरिया सहिते लेने जाय कही ना कैला गाँव ये गाँव नहीं आके मुँह हबै एते दूर में फाटल से ए कहे चल नहीं आवा त अंगना टेढ़ गीत नहीं गावे अबै है कहने हमरे मुंह फाटल है कहिया क्रेप अथी वाला जे कहै है नहीं मांगब सोना नहीं मांगब सोना माँ नहीं मांगब चानी दर्शन दिया माँ दुर्गा भवानी नीक वाला दर्शन गीत गाइयो दिया ने भाई। माँ कथी गीते सुनै छह समय भऽ गेली जमे दिना पूजा करऽ के ह तोरा आ आबै जे है पुपू ओ पुपू लगमे नहि रहऽ के बुझलियै अहाँ उएह तऽ चाहै छी तो सब एना करै छ हम से नहि चाहै छी हम तऽ चाहै छी जे देख ओते दिना बियाहके भेल ह एको गो धिया पुता नहि है नवरात्रा जे करबह तऽ बाघवाली माता तोरा सबके आशीर्वाद देत धिया पुता होतै 52 बीघासँ 58 बीघा पर जतै वएह दिन दुगुना राति चौगुना के लागी लोक नवरात्रि करै है बुझलियै ताहि दुआरे आब तऽ हम बूढ़ भऽ गेली मरि जा हमरा कोनो दिक्कत नहि है तो सब कर हे कनिया माय ठीके कहै कॉलेज छी बात तऽ नीके बजै है हाँ माय तऽ कहू ने कथी कथी करऽ पड़तै यार कोनो बात नहि देख एहि पूजा ने भूखले प्यासले पूजा करै छा रखवारी करऽ पड़तै एहि जगह जे कुकुर बिलाइ नहि अबै हँ आ ततऽ लोक कलशा जे है से बैसबै है नए दिन के बात है बुझलह आये माय तऽ 9 दिन इहे ले रहबी बैठल नहि राति खन कऽ जे है से सबते तऽ फरकी लगा के ना कऽ घेर दिया है राति भरि जगिहा हँ आ कथी कहे साँझ बाती अहू ठमन दिया के दिया आ दुर्गा मंदिर में जाके सेहो दिया के होतै। हाँ एगो गीत कह ओहिके बाद चलि जाइत रहा करेली नवराता हे बाघवाली माता करै छी नवराता हे बाघवाली माता हम करै छी पूजा यहाँ राखू ने निकसा हम यहीं के साँझ देखाता आहाय करली नवराता हाय हे बाघवाली माता हे कन्या हे हमरा कनी काम है तो दुनू में से कोई नहीं उठिया नहीं आइए माई हाँ तो पूजा बीचे में छोड़ के जेबै बीचे में कथी पूजा पाठ तऽ जमे कुछो भइए गेल है जय फूल अच्छा तऽ है समय समय पर ऊँघी लगता जे तखन एना गोर लागि कऽ एना कऽ एक फूल धऽ दिया पूजा तऽ भऽ गेल आइए माई तो यहाँ रहती आ गीत उत गैती तऽ कते नीक लगती कत जाइ छी हे तऽ गीत कनि देखबो करबै ने नाच गान होते हम नाच तमाशा सब देखऽ जायब नहीं नहीं जाऊ ना कैला यै अहीं अगर नाच तमाशा कऽ दियौ ना बड़े नाच करे के ठीके शौक है बात ताहि पर कहलकै। अपना दीदी ओतऽ नाचि कऽ नहि मन भरल है तऽ हमरा घरे नाचऽ एलियै हाँ उहे तऽ हाँ। हम चाहबे करै छियै चाहबे करै छी तऽ सट्टा पर आयल छी तऽ नाचू ये माय ठीके बात कहलक यहाँ नचियो ना गीतो गैयो आ नचबो करियो आर बढ़िया हाँ, लगती नहीं जाओ नहीं लगती नहीं एतऽ से टसमस नहीं हुआ के टसमस हो गया पूजा भंग होता कहियो जिंदगी में धिया पुता नहीं होतो ताहि दुआरे टसमस नहीं हुआ के अगे गोलगप्पा बो तो उठा निकल हम कैला रहू आ हम केकरो ने कोनो बात कह के माय ये के कतऽ जाइ छी ये अहाँ दोनों बैठल रहू ना हमरा तेरी मेरी करला छोड़ दू ना आहा, ई बुढ़िया के तऽ तेरी मेरी करऽ से फुर्सते नहि होइ तऽ करती कथी उहे तऽ चाहै छलै ये माई जे कि केनाहितो कऽ के अपना दुनू के फसैतै आ ई रास रचतै हे कनिया माय तऽ कहलक कि कोनो कुत्ता बिलाइ के नहि आबऽ दिअ मगर आब हमरा टेंशन होइए देखियौ ने सब छुट्टी खैने जाही मिठाई चुट्टी से नहीं फर्क पड़ी दीदी अहूँ ना ऐठ कऽ दे ने कथी है ये मोना नहीं भीड़ू ना माय कहलक नहीं भीड़ लागी गई दैया गई कुछ कहू न कनिया घर वाला घर वाली एकला नहीं रहतै 9 दिन। हाँ अपने से लके खा लू ना भैया। 9 दिना नहीं खा सकै छियै। हाँ तऽ रहू अहूँ भूखले सहू हमरा सब जरे। केना करे भैया, लोग के अपना पर पड़ी तऽ करऽ पड़ी। देखै छियै बुढ़िया हमरा सबके लए फंसा के बैठा देलकै, अपना उठि के भागि गेलै। आब यहाँ अयली अयलै हैरान करऽ लागी। नहीं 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 उठब हम, बाल बच्चा नहीं होतै तऽ हम बाल बच्चा लए बैठल छियै जब। याई भैया बात केला नहीं बुझै छियै अहूँ? नहीं भीड़ लागी कहलक तऽ केना भीड़ है। नहीं खैबै, भूख नहीं लागल? हाँ नहीं खाओ नहीं खाओ, वो ने रहू भूखले। हमरा जकाँ सुखा के भऽ जाबे गाल मुँह बैठ जा तकबे हड्डी रहब ओहि लए बैठल ओहने कऽ गई दैया गई। ओते काल में रे अपने काटि के खा लेने बहाना बतिया। ए तब अहीं जकाँ हमहूँ सब बौक भऽ जाउ तऽ जाउ ने उठि कऽ जाउ अपने खायब। धरू ना भगवान पूजा भगवान के है देखी तो यई भी भेड़ दिए धऽ दियौ ना भैया, बात बुझू ना। धऽ दियौ ना। हाँ भले धऽ देलकै, एको रत्ती दिमाग नहीं है भगवान।